10 दिन से बाजि रहल छियै, लेकिन एहि मुखिया के एक रत्ती के अथी के विचार नाम के चीज नहि छै। हमरा तऽ एहन मोन गरमैया ने जे गरमेबे करियै। हैं, 2-2 साल भए गेलै बियाहके, 2 साल, अखन धरि बाप जे छै से पैसे नहि देने छै। आ ई एतऽ शान शौकत देखाबै छै। पैसा यदि देतो तो एहि घरमे तोरा आरके रहना हेतो, आ नहि तऽ तू तुरंत कर। कहलू एना सुन, कोना चाहिए? कोना छै? हाँ, की बात? हाँ, की बात? आवाज दैत रहै छै तऽ सुनिते ने रहै छै। कोना के लड़ी साग बाजै छै? तोहर तऽ हमरा मुँह मन नहि होइ छै देखै। कथी ल हम की करलू से? ए दहेज आइए भेलै बियाह, बाप ल जे पैसा छौ कहिया देतौ? कहिया? जब कहने रहियो ने 10 दिन पहिले जे पाइ चुकती ओकरा लग से पैसा तऽ मंगा तुरंत, तऽ रहना हेतो, आ नहि तऽ ठोंठ पकड़ि कऽ हम मारि देबो हम एहिठिना। ओते तऽ जगह जमीन बेच के सब कुछ देबे करलक, देलक न? आब कते देत अहाँके? पैसे संग बियाह करे के रहतै, पैसे संग करते, हमरा के दिल लाभ लियै। तऽ पैसे जते में के गप भेल छौ तते देतो न। पैसे जते खातिर में मरै गप छियै, भेल पैसे छौ खातिर। तते चाही ने हमरा। तऽ देलक ने यौ, 85,000 देते बाकी रह न, सब कुछ तऽ देबे करलक, की बाकी? 5 टका बहुत अछि आ पचास तबो भिखारी हजार नहि देथिन, नहि तऽ मांगैत रहै छियै, लाजो नहीं आबो। केना मरनाइन जकाँ एकदम चाल चलैत रहै छी। कथी चाल? फ्री में आबै छै। तऽ हमरे बाप सब कुछ देत? नहि तऽ तोरे बाबू अरज के तऽ राखि देने रहो। बाबू अरज के राखि देने तऽ ओते पैसा देबो करलक तब एतऽ अथी करै छै। कहने रहियै ने फोन करियै? हँ, कहने रहियो कि नहि कहने रहियो फोन करियै? करलियै तऽ। कहिया एतो? कहलियै से तोहर जमाय ने भिखमंगा भए गेल छै, भिखारी दए दी और पैसा लाबि दऽ। मारबो न मुँह मे, सब दांत हम तोड़ि देबो हम। ठीके तऽ कहै छी, कतनो पैसा दैए छाके ने पुरैया। कथी मांगे छौ? कर्जा भीख मांगे छौ ओकरा सँ? कर्जा मांगे छौ? तऽ आब जे भए गेलै भए गेलै ने, आब कल मांगे छियै? हमर जे दाम छाप रहे। हाँ हाँ, बड़का अहाँके लटकल यऽ और 50,000 टका देत, कथी नाम अथी यऽ डॉक्टर। एहन सुंदर जे बर बड़ भेटल छौ, सुंदर यऽ, बड़ घर सुंदर भेटल भेलै। छौ, फ्री में होइ छै? फ्री में केना छौ? एकटा नंगड़ी बहिन के नहि देखै छी? फेर हमर बहिन के नहि कुछो कहब, बुझलियै ने? अहाँके जते सही छी तते अहाँ कपार पर चढ़ै छियै। कपार पर की चढ़ै छी? कथी चढ़ै छी? तऽ हमरा पैसा देतो ने। अपना कोनो काम करे के ढंगे लूरि नहि छै, लोगे के पैसा लगा के नहीं, तोहर बाबू आर का, तोहर भैया आर का, तोहर my are का। हमर बाबू आ my अपने जान नहि तऽ बुझि लिअ अपने, बुझलियै ने? हम नीक से नहि बुझब, कनिये चीज देलक। हमर दहेज वाला पैसा तुरंत फोन कर आ कि केना छी कि नहि केना छी, आ नहि यदि केना छी, गेट आउट, गेट आउट। कतऽ जेबै, कतऽ? एहि घर से निकल। कथी लए? एहि घर में तोहर छौ की? हमारे घर में? हाँ। बहुते गीत छै। मुँह जे टप टप मारबी न, थोर पकड़ के हम सटा के हम तोड़ देबो। अपना आप के बेसी अथी नहीं झाड़ू, नहीं तो कतनो दैया तो उ भिखारिये नहीं दै छै, हमरे बाप का आस लै दै। तू लबर लबर मत भी बहाना देखबै छी तू। अखन हम रगड़ते रहि जेबो हम। ए छौ ने कर दिया थी नहीं करके का करूं, थकुटा जेबो ये हम। हमरा ऐसान देखबे उठले बाप 50,000 टका रख लेने। ठीके देखै छी, कते पैसा देलक आ? ठीक है कभी, फिर ठीक है कभी तू। हाँ, ठीक है कि कभी तू। भैया, आहा, मेजबान, की भेलो, की भेलो दैया? तू तो फोन करी दे। कुछो ना भेलै, हेतै की, हेतै की? की भेलो? उठा तऽ देखै छै, बड़ डर में आयल छौ मेजबान आइ। की भेलो मेजबान, की भेलो दैया गे? ओ 50,000 रुपया बाकी चलो ना। हाँ। वएह पैसा मांगे छै सब दिन, हमरा वएह लए के बात कहै छै, मारै छै। मर गए 2 साल भए गेलै, एते दिन भए गेलै, एगो पैसा के गीत गाबिते छौ। तकर बाद कते देलियै, की की देलियै हम गिनतियो नहि छी। और मांगे छै। उ बाकिए जोड़ै छै। आँय, हम दए देबै की गछने चीज नहि देबै एखन बीचमे। वएह हमहूँ कहलियै, गछने छै तऽ बाबू दए देतै। कनि मनि दैत गेलियै से जोड़बै तऽ हमरा ओते पुरि जेतै। आ ओ अपन बात गान करिते छै, जहिया पैसा छै दए देबै। मेहरबान ओना सोना करै छै। बैठ ने। की बात? बैठ कऽ बात कर ने। की भेला झगड़ा झाँटी करै छै बकर? आँय, झगड़ा झाँटी करे वाला बाते छै एहिठिना। कथी से पुछियो बेटी के। कथी पूछते बेटी के? एक बेर तोरो मुँह से सुनि लेबा ने, कह ने। मुँह से सुनै चाहिए। आधा कदीमा, आधा सजमनि, या आधा मुरई। ओकरा जे दूर तऽ सएह लए कऽ एबै मेहमान। ओकरा दियौ लालमोहन ने सोइ। ओकरा जे दूर तऽ सएह ने लए कऽ एबो। दीपावली 50,000 टका जे हमरा दहेज में रहन से पैसा अखन धरि एलै हमर? कहिते छै जे दए देबै जहिया, एते बीचमे समस्या भए गेलै। तोर ससुरके मोन खराब भए गेल रहतै, एहिमे खरच भए गेलै। आ तब हुनकर टप टप मार। आब ओते दिन भए गेलै, घर बैस गेल, 2 साल बीत गेलै। हमर तऽ भीख नहि ने मांगे छियै ओ पैसा। बीके मांगे? कर्जा नहि ने मांगे छियै। सम्बन्ध हमर दहेज मे जे हँ, दऽ दाम देतै। छाप भेल रहे, बाप हमर केना रहे, से टका ने मांगे तऽ छियै। बाप ले दिए ना, अहाँ कथी ले पिटिर पिटिर कर? आ बाबू जे मरि गेलै तऽ तोहर बाबू पचा लेतौ? हाँ, ले लियो, बचा लेते तऽ। हमरो उ बाबू छली दुश्मन छी। भगवान बाबू समय नहि छी। घुमेतै ने तऽ फाजिलो दए सकै छियै, हमहूँ सहयोग कए सकै छियै ने। तू धेने छह, घर बैस गेलै, केना भए गेलै। ककरो ससुर जे आइ धरि आबै छै, ये लो बाबू, एमे देखै छी ने, आधा आधा लए कऽ। लए के एलौ ने ओ। ससुर तऽ छुछे हाथ आबै छै आ एबो नहि करै। तऽ छुच्छे हाथ किया नहि एलियै? जेहे जुड़लै फन साग से लए के तऽ एलियै। हम ओते बात नहि बुझै छी, हम एकेटा बुझै छियै, हमर जे पैसा बाकी रहि गेल छै से दए दौ आ तऽ आबऽ या नहि आ एहिठिना। सामान बुझि छुटतै गेलियै? आँय, बेटी छुटतै? आँय, आ एक मे दुइ आय आयल यऽ बाबू, करा कऽ सब एहिठिन से कहियो जाइ।